छिया रानी बेट खौकी छोटकी फुलैया डेढ़ फुटिया नक पिचिया हैं हमरा आइए। हमरा से मुंह लड़ैत अहाँ है गारि केकरा दै छियै? अंगना मे तऽ कोइ छेबे ने करलै तऽ अहाँ गारि केकरा दै छियै? कोइ छेबे ने करै तऽ गारि केकरा दै छियै अगना के गारि दै छियै ओ, हैं अहाँ- भगदाही अंगना अंगना डेढ़ फुटिया छै अथी छै भैडाही है छै तऽ अहाँके भैकट्टी किया छै। लागल अहाँके किया लागल हैं फेर हम अंगना मे रहै छियै तऽ अहाँ गारि किया दै छियै नहि रहै छियै तब किया ने गारि दै ई बताबू हम कहलू अगना के गारि दै छियै अच्छा। अहाँ हेबै डेढ़ फटिया फुलैया तऽ अहाँके लागल अहूँ हँ बनि- अहूँ बनि जाउ से भुटिया किया बनबै से अहूँ किया बनि जाउ बनबै भुटिया जाउ ने ई घर घर निकलू ने दाय के दाय ई हमरा अंगना में लगै छै कि जे कोन जे छै अंगना अंगना के रहै छै तऽ मोम तोर मचान अंगना के चिढ़ा के गारि देबै डेढ़ फुटिया पेट फुलिया भुटिया ई बताबू एना आबू एना आबू हमर दहेज लए कऽ जे हमर जमीन किनलियै रहए चौरी वाला हैं से की एकरो बाँटि कऽ देबै फाँटि कऽ देबै झाड़ू राखि हैं? के झाड़ू राखि के कोन से बात? किया झाड़ू हम झाड़ू झाड़ू हम सबके झाड़ू से झाँटि कऽ अंगना से भगा देबै बुझलियै छोटकी कमे से सीखिया बच्चा आगे तू बाप के कोन गगरी उखड़ल हन जे दुनू बाप बाप कहि रहल छै कथी तोहर बाबा दहेज दहेज वाला पैसा बाबा करै छी सुनू हैं? ओ जे चौरी वाला जमीन यऽ हमर बाप जे मुट्ठा रुपया कीन कऽ अथी गिन कऽ देलक रह तकरा से जमीन किनलियै हमर दहेज से से केना करि कऽ कहि देलियै जे हम छोटको बेटाके फाँटि कऽ देबै आगे आँय से ओ तऽ किया सच ओकर हक छै ठीक छै ओ ओकर बाप के तिलक देलक जमीन के लिए हमर बाप जे तिलक देलक ओ की करलियै से बोलू गए ओकर में हिसाब तिलक जे दस छै, रुपया के भीख एले सब मंगा बाल जे देलको। गिर गेलो हन। हम हे, भीख आय, मंगा नीचा के हमरा कर। कहै हे, छै, सुन, तऽ आँखि निकालि देबै तोहर सैं जे कमेलको तोहर बाप जे छै से दहेज देलको तऽ ई जे पिछला जे छै देवाल गेलै तऽ ईटा अयलै सझिए में अच्छा। तऽ दुनू रहै छी ने ईटा आयल तऽ एकर जे सझिए छै से बाप देलकै दहेज तऽ जमीन खरीदलियै तऽ ओ सझिए में रहै तऽ फेर दुनू सझिया में की की सझिया में हम तऽ फेर नहि चाही दियौ फेर किए सुनू, करैया हाँ? किए सुनू करैया? हम अलग हेबै अपना सैन लए कऽ आ हम अपन बाप के दिला पैसा के जमीन खरीदला पर घर बनेबा रहबै अलग में सबके ठीक सामने छै रहबै हमरो एकर बाप तिलक देलकै ने तऽ जमीन लेलियै ओकर हिसाबमे तऽ हमरो हमरो बाप तिलक देलकै ने तऽ अहाँ दवार बनेलियै तऽ हमहूँ घरमे नहि देबै ककरो रहै लए हाँ तऽ रहै लए दे ने दे गे दे ने मौगी दे सब तू सब जे एना करै छी अगर ओ दान दक्षिणा के तिलक दहेज पैसा के अगर हमरा ओ हमरा हाथ अइलै तऽ हम जमीन कीन लेलियै तऽ अखन दाहो रहली बच्चा ओएह के फेर अगर हम हमरा खर्चा फेर हमरा किया कहैया हमरा किया गारि दैया उठा केली खर्चा होइ छै फेर हमरा हमर सुनू जते तऽ- खर्चा एना भेलै सुनू तऽ अहाँ सब भीख मांगि लतियै हमर बाप से किया एते दहेज लेलियै आँय जन्म आँय? डाहिए फिर बस में मुंह पर कराई कथी मुँह पकतै आँय बुढ़वा के घुनाथी लागि गेलै कब्बर में चलि गेलियै श्राद्ध कर देलियै आँय जे जमीन के मतलब पैसा लेलियै से दुनू मौगी जे छै से कोन दुनू चाहनी मौगी, भेल दुनू मौगी। हमरा अथी दोसर करैत सुनत रहै तऽ की कहत कते नीक रहै सब कहे कि ललमुनिया अहाँके दुनू पुतोहु तऽ कते दुनू बहिन जगती आ से बहिन सब जगती। दूसर छला दूसर जे छै सब गट के जाइ छी दूसर किचन में भने दूसर और लोग थू थू कर देत अहाँके मुँह पर बुझलियै सब जते नीक हम मानै नीक छै। रहियै ने बड़ ओते बड़ हम बड़ खराब मानै छै रहबै। तू चढ़ै हम कपारे पर चढ़ि कऽ मुतियै की हैं कि दुनू के हमरा कथी भाय ने पड़ैया बोलू ने हाँ सुन काल्हिसँ दुनू जे छै से सवेरे खाना बना कऽ हमरा साथे तू खेतमे चल दुनू हाँ पेट में कुछ भी कर दे खिया दे गरम गरम धिपले जब सटले रहे हाथ में ठेला प्यार में ठेला नहीं खेबै भात गोला दुनू हमरा नहि छै मौगी जरूरी। की करैया घर में हमरो नहि छै आ जरूरी दुनू जे छै से छोड़ू एकदम हमरा नहि छै जरूरी हमर पेट हमर पेट जकरा भूख भूख लागल लागल से छै। बना के ठुसतै हमर सैं कमबैया ई पहिले- ऑर्डर कर के खायब ई बुझलियै पहिले- घर बैठ के खायब आओर के सैं बैठल कमबै रहै छै छी, आओर के नहि कमबै छै घर में बैठल रहै छी आ तब जे छै से तुरंत बनेलियै खलियै भरि थारी का इएह सब करैत रहै छी हमे नहि करै छी चीज में गारि चीज देलक बता दै गारि देलक आगाँ से नहि पकड़ि कऽ अहाँके खाइ दी। हिम्मत केना हाँ। भेल एकरा बैठा कऽ आ गाँव वाली मौगी सबके बैठा कऽ केना हिम्मत भेल जे चौरी वाला जमीन जे छै बड़की के बाप के दहेज लए कऽ जे किनलियै तऽ से छोटको बेटा के फाटि अहाँके लाज केना लागै छै। हिम्मत भेल कोइ कनि कोइ कनि कम दहेज देलकै कोइ कनि बेसी देलकै तऽ एकर बाप देलकै तऽ एकर घर बाप तऽ भीख मंगा छै अहूँ भीख मंगा ए, हमर लोक के बाप बाप माय हमरा नहि कहि सकै छी। चुप रह ना। पकड़ि कऽ लथारि देब लथारि देबै हमरा लथारि देबै बाप रे बाप हौ देबा हौ देबा आब हम कोन प्यार करबै गई मौगी सब कथी गई भैया काटनी सब गई बाप रे बाप ई मर्दाबा मुनसा कतऽ छै ओइ तऽ देखते ने दुनू जे छै से कोन रावण पारा है केना बैठ कऽ देबै बैठ कऽ देबै जाउ ने दोसर के पुतोह केना रहबै जाउ ने जाउ निकलू एखन बाप रे बाप आब हम की करबै ओ देबा हमरा लगैया हक हक करै गयो हक हक करैया, हक हक करैया। आँय, निकलू ने जादा किछु तऽ चलि जो जो से नहि राखू नहि राखिए जेबै बाप रे ई मनसा जे छै से कोन जे छै छाती से पर रावण कथी सब गाड़ि दे गाड़ि गाड़ि दे बुझलियै कि नहि कोन जनमलवा डाही सबके बियाह जनमलवा कऽ डाही देलकै। बियाह करि बाप रे ई तऽ लगै छै पारस अते दिन साँप कुछो रहै नहि छै। बजलियै तऽ अहाँ हमरा कपार पर चढ़ेलियै बुझलियै गे भैया कटनी नहि तोरा बनै छौ तऽ जो नहिरा नहि राखिए जेबै आ तू हम ओतऽ चौरी घर वाला। बनेबै चौरी वाला एगो बात छौ, जमीन पर चौरी वाला जे छै से तू बनेबही केकरा नाम से छै केकरा नाम से छै केकरा नाम से? केकरा नाम से रहै अखनियो कागज पर साइन करल छै हमर बाप से जे 10 लाख टाका लेलियै अच्छा। बुझलियै 10 लाख में जे हमरो छै से जमीन हमरो घर वाला के हमरो बाप तिलक देलकै ने घर बनेलियै ने हमर बाप के तिलक से तऽ हमहूँ घर से सब सामान चुप। निकाल के फेंक ने तोरा चुप बाप के कियो, चुप हाँ? ने हमर तोरा सामान बाप के अगर हाथ लगली तऽ झाड़ू से झाड़ि झाड़ू, तोरो झाड़ू से बुझलियै झाड़ि देबै। तोरो हम ई तऽ हम देखलियै तेज लाख बज्जर खसा देबै। ककरो जे छै से कथी ककरो? तोरा भरतौ ने हाँ, तोरा। ओकरा नहि भेटतै केकरा हिम्मत छै हैं की छियै अखाड़ा छियै हे कनिया एना किया करै छियै अहाँ केना रे मनसा, केना तोरा करै छियै? चलते होइ छौ ई पहलवानी किया हम करै जे जाइ छियै कहलहुँ जे एहि बड़की के बाप के दहेज वाला पैसा के चोरी में जमीन नहि किनियौ तऽ ई मौगिया की कहै छै आब जाइ छौ तऽ हम है घर चुप बनेबै। बेसी सटर सा है आ तू हाँ बेसी सटर तू कथी सटर? तोरा बाप के दहेज 5 लाख रहा एक 5 लाख लाख? 1 लाख में हम 2 लाख ही दूध बेच के अच्छा। ओन बेच के 5 लाख। 30 मोन धान बरोबर होइ छै खड़े खड़े केना हैं? झूठ खड़े- झूठ बजै छै 10 लाख गिन कऽ 10 लाख 10 लाख दस देलियै लाख? 10 लाख अपने 10 लाख जे छै से हाँ। तोरा सब कनिया मनिया बुझै छै भेलौ, जे हमर बाप कते जेवर देलकै। भेलौ सब चीज ओहिमे सब मिला कऽ खर्चा तोरा बाप के भेलौ एना सुन पुराना के हमरा 10 लाख है कि काका 5 जी लाख से पाँचे देलकै लाख हम देलकै। ओहिठिना जाइ छियै घर बनबै लए मिस्त्री उस्त्री के सबके बजा लेलियै हमर घर वाला भेजलकै यऽ 50,000 ठीक यऽ तब तक बाउंड्री घरेबै आ ओहिठिना ककरो ने टपै जो ने लए ओतऽ बना है, ककरो नहि टपऽ देबह तऽ हमहूँ तोरा ओहन पानि नहि देबह है, बात अन्न कर पानि रे मानस- अन्न पानि से हमरा कोन अन्न पानि मतलब? छोड़ू ने अन्न पानि। नाम से तऽ छै ने हमरा नाम से हम जाके छोटका बेटा के सब लिख नाम से अहाँके टेंशन नहि ले लैके जरूरी छै जब तक अहाँके जब नाम से तक नहि यऽ हमर ए, से नाम से नहि करबै तब तक कतौ नहि टाप अरे हमरा पैसा देब। 420 अगर बनबही तऽ 1 इंची ने तोरो जमीन देबहो कथी एक समाज इंची के ने? दुनिया के कथी लिख एक देबै। इंची ने? थूक बौआ लगा यौ के बौआ, तिलक लेली। हमरा घर के लीला अच्छा, रुकू, देखै छियै ई जनमल बा आ, समझाबै छी हम समझाबै की छी जानवर अरे रुकू चुप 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 पहिने समझाबै कथी छी कहै छियै अखन तऽ बुढ़ियाके नाम जमीन यऽ पहिने बुढ़ियाके पेटमे पैसि कऽ अहाँ जमीन लिखबा लियौ ने अपना दुलार नामसँ चाहे अहाँ अपने नामसँ ई बुढ़िया देतै अरे। छोटकी जना जना कहै छै तेना तेना करै छै है कथी के फुसुर फुसुर कथी बात कुछो हमरा नहि गार्जियन फुसुर हम फुसुर। छी हमरा से बात अरे हम इएह समझाबै छियै तू पैघ भए कऽ घरमे एना करबह तऽ केना हेतै अरे सब कुछ करऽ आरामसँ बात विचार कर आधा तू आधा से कनिटा जरगरी तू लए लिअ मना समझा है लै के कोन बात एने छै? आउ। अखन हम दुनू गार्जियन छियै की कोन कहू? सब हमरा घर में अहाँ कथी गार्जियन पंचायती करै छी अहाँ अहाँके अहाँके फैसला घरवाली। बनि रहल छै अहाँ हमरा डॉट बुझे एकरा भेजबो अहाँ माथा पर नुआ लिए ने लाश कथी में लेबै? कोई लेलक ये से लेलक उ ये? नहीं ले कोई कोई जे छै से खानदान के ए सुन सुनू हमरा डोट बुझा अहाँके घरवाली केहन यऽ अहाँके माय केहन यऽ अहाँके भौजाइ यऽ एको रत्ती टंटा होइए कते नीक मिलत परिवार यऽ हमरा पता नहि कोन ओकर कुल ओकर खानदान ओकर के माय बाप हमरा एहन घरमे कम नहिये ने एहन हेतै नहि छै मुँह झरकी मुँह थप्पी छै कनिया कम पर से कम तू जे छै ने ठीके छोट कहै छियै बौआ। छोट छोटे अहाँ जकाँ रहै छै दुनूटा अहाँ फेर दुनूटा अहाँ दुनू दुनूटा फैसला दुनूटा करी। एते लबर लबर नहि करी एना सुनू ई कहै छी जमीन अहाँके नहि दैके मोन यऽ नहि दियौ ठीक यऽ हँ नहि जहिया देबो। अहाँ हमरा जीता जिंदगी नहि दऽ हँ जहिया अहाँ मरि जेबै तहिया सोचल जेतै बुझलियै अगर मोन हैत तऽ हमरा नाम करब या अहाँ अपन बेटाके तऽ ठीक छै लेकिन चूल्ही चौकी ये मौगी, भनसा हमरा भात मरि गेला के बाद तऽ फेर तोरे सबके जमीन छौ कि थोड़े जे छै तोरे समाज- सबके नहि ओ सब बात छोड़ि दियौ चूल्ही चौकी अलग करू आओर जते मतलब कि घरमे खर्चा पानि छै हम अलग अलग हे हे सुन और तू चुप रह तू सुन ई मौगी से जे छै बँटवारा फटवारा नहि होइ छै कखनो होइ छै मर्द से घरक हम छियौ मर्द बुझलियै कि नहि ताहि दुआरे दूटा घर छै एकहक गो घर दुनूके छियै जमीनमे जाबत हम थेहगर छी ओहिमे एकटा छदाम जे छै काटि कऽ हम नहि देबै बुझली ने रे मर्दबा दुनू घर दुनू मौगी के दऽ दही आ तू छप्पर पर बैठ कऽ झेल नहि, हम एना कोनो सुनू तोरे ने किछु देबै। एना बुझली सुनू ने? ने अगर भगवान न करे काल्हि के कुछो भऽ जाय तऽ हमरा एतनो टा खोटि कऽ नहि देतै ई छोटकी जानै छै कते जबरदस्त छै आँय? नहि, अहाँ जबरदस्त समाज छियै, छै अहाँ अगर हम बहुत दुनू चिकन प्राणी मरि छी। जेबै हे, हे। तऽ ई धन सम्पत्ति चुप, चुप, खेती चुप रहू, बाड़ी चुप। जते छै से हमरा दूगो बेटा छै ओ तऽ आइ नहि कहै छै माघ मे पानि भेल ने आ भाय भिन भेल ने की बौआ आइ नहि तऽ चूल्ही चौकी अलग कर लेकिन अखन चूल्ही चौकी सब नहि अगर ज्यादा आखर यऽ तऽ बाप के फोन करियौ हाँ। कुछ राशन पानी लऽ के आयत अपन जे छै ठीक अलग अलग बना हमहूँ कऽ दूगो समाज के देखै छियै से आ जे किया तरीका बाप छै ताहि लए पर कऽ आबऽ। एतै? आ जे खींचम कुछ छै खींचा नहि घरमे करै अहाँ देबै ने अपन पैसा बाप के फोन अहाँ कऽ के पैघ बोलेबी छियै ने अहाँ पैघ छियै अहीं हमर पैघ बाप नहि छापे वाला हमर बाप थूक लगा के तिलक गिन के देलकै कहै छै, तिलक हमर तऽ ओकरो बाप कथी देने ले छै झाड़ि बजै एते हमर फटर बाप फटर कथी किया ले करै छै कथी ले ओकरा कोन तिलक तऽ ओकरो हमे बाप देने फटर छै फटर नहि करै छी जे ओ फटर नहि यऽ फटर करे ओकरा झड़बरिया से सर जे वही होइ छै झड़बरिया के सबके छै बराबर उखाड़ल खान ओहि एकरा गाम जे छै ओहि से गामके सब मौगी छुरी तेहने होइ छै अरे बौआ ई बेचारा अहाँके के बौआ देखै चिकन छियै। यऽ जाउ पहिले अहाँ देखियौ बाबूजी। नहि हेतै तऽ करियो अलग करियो दूगो चूल्ह सरपंच छै के बोला के एगो लाओ। चूल्ह ओकरा दियो एगो चूल्ह सुनलियै हमरा सरपंच दियो के बोला के लाओ ग दूगो समाज के आ तकर बाद देना हेतै ठीक छै काल्हि खुना ई फैसला जेना कहै छै आ ई हम बुझि गेलियै जे तोरा सबके नहि बनतै लेकिन हम जमीन एकटा नहि गप देबै कहि दै छी दुनू के हमरा जे ससुर भीख मंगा के बेटी के तऽ पकड़ि के राख पकड़ि के हे फाड़ि रे, दे रे, तब नहि राख हेबाक चाही। पकड़ि के चुप फाड़ि पहिले। दे। दुनू हमरा अपना जे अपना कहलक पर भीख मंगा संयम कर हे तू जेठ सर एक नम्बर सम्हारि के राखी बड़की एक बेर बाजि रहल छै आ तू लबर लबर कहि रहल हमरा छै कहलक समाज के कि- आगू मे। हमरा के कहलक कि भीख मंगा के बेटी उ कहे वाला के सब कहते सुन ओ हमर सास आब पता चलतो नहि तोरा सके एक इंच ने हम खेत कुछो देबो हमरा रहिए पता नहीं चलता हमर सैं कमबै छै अच्छा ए, सुन ले। समय तो तकर बाद ए, सुन ले। देखिए। झोटा में झोटा जे करबहक तऽ लाखे दुनू पुतहु छै हमे? हतावा अथी देखै छ गोबर करना तऽ हम ओ ससुर नहि छियै तऽ दुनू के हम एकहक बेर धाइयो देबह जे लड़ाइ उठबै ठीक ओकरा छै कहू। ठीक छै जे तऽ लड़ाइ करैए तोरा ओकरा दुनू के कहू। बाँटि कऽ दै छियै हम जाओ आबै छी सरपंच के कहबै।